आ हमरा बेटा के हमर दीदी पढ़बै भबकौआ स्कूल में। दोस्त, भबकौआ स्कूल केहन होइ छै? आइ तक ले तू कथी हमर मनसा पूरा कैले रे? हैं, लोग के शादी बियाह होय है, हमर सहेली सब नहीं कहत रहला। आइ ओकरा हम बताबै छियै। पहला मस्जिद के मारती यहाँ सब। कते घिना जाय, एते हवा बिहार जे चले है तऽ पूरा धूल मिट्टी सब घर में चलि आबै है। बहारिते बहारिते तऽ बुझाइ हमरा हाथ टूटि जाइ है। मर्दवा जहीं तहीं चप्पल खोलि दै है, नोक रोकनारी बना के रखैत रहै। आगे बगे सौंसे जे छछी घिनबै ले बकरी हाइक मुँह तेलै पूरा में। कथी बकरी हाइक मुँह देने है? बकरी हमर रोजी रोटी है तऽ कथी? ओकरा बाहर बांध ना, रोड पर बांध। केला बांधी बाहर या? जब घर दुआर है तऽ कथी घर दुआर नहीं बांधे, कथी रोड पे जाके बांधते? नहीं नहीं, एते बढ़िया के कोठा वाला घर बनेले छियै, तोरा बकरी के हगावे मुताबे लगी। बकरी के हगावे मुताबे लगी बोले छे रे कोरीबा? आय आइ तक ले तू इतना टा के सपना नहीं पूरा केने छे ना, ई बकरी पटरू हमरा सपना पूरा केने बे हमरा। तू कथी हमरा पूरा कैले ह? बकरी कोन सपना पूरा करे गे? हर चीज देखै नै छी कते झमकैने रहै छियै ओनाहिते। हम कहने रहै छी काल्हि खन जे खसी बेचले से ढौआ कतौ? कैला खोजै छै? लाज नै लगै है? आँय हमर ढौआ हम कुछ उड़ाउ फुटाने उड़ाउ चाहे कथू करू, देखै नै छी ने कोढ़िबा ई बनेले छियै। मौगे आगे तोरा गाना ना रहल से फेर तू गाना बना लेली है। तोरा आँखि केला लगे हो? हम बनबै छी, हम पहने छी, तो तोरा आँखि केला लगे हो? तोरा से जाइ छी मांगे लागी? आँय पहिले मांगे छी तो देले नै। ले बुआ, हम ई स्कूल में ना पढ़बो। हाँ तो बोर्डिंग स्कूल में पढ़बो। हाँ तो बोर्डिंग स्कूल में नाम लिखा देबो की? हम गोरे गोरे ना जबू, बस ना लेके हम छुए में जबू। अच्छा ठीक है, काल्हि खाना चलै छियै। प्लेन पे जइए, प्लेन पर। जाबे। सार के बेटा के कह दै छी कि गाड़ी नहीं दे सकै छी। आगे गाड़ी हम कहाँ दै छी? वो हमरा सार के बेटा नहीं कहते, हमरा मामा के बेटा है। देख बजर खसा बेसी नहीं बात के। आइ तक ले तू कथी हमर मनसा पूरा कैले रे? हैं, लोग के शादी बियाह होय है, हमर सहेली सब नहीं कहत रहला। तोरा कथी देने मुंह देखाय में? तू हमरा मुंह देखाय में आइ तक ले कथी देने छे रे बजर खसुआ? सोमवार पर जब मुंह देखाय भेलो तो लोग सोना के नाक में के दैये, औंठी दैये, तू हमरा कथी देने छे बजर खसुआ? सीना ताइन के बोले छे। आगे सोमवार पर ना कथी देलियो? कथी देले रे कोढ़ीबा बजर खसुआ? हमर बाप भैंसी बेच के जे ढोला ले। अच्छा? वैसे कानो बना के देले। लाज नहीं होय है एते जे सीना तान के जे बोले छे? आय जे त कुछो नहीं रहो तो घर पर तर तो खप्पर उधियाय आ बजे छे टप टप रहो पानी चुए खपरा वाला घर में आ चौकी तर में जाके सुते, लाज नहीं होय है? आय हम बोले तो यहाँ से धान के बरसात होय लगलो से नहीं देखे छे। से बात तो तू ठीके कहै छे। अब अफसोस हो गेलै बजर खसुआ। आय हमर भतीजा स्कूल में पढ़तै, बस में जतै, ओइ में तू किछु नहीं बाजि सकै छे। चल रे भतीजा चल। बुझाइए सार हमरा घर में शनि ग्रह लागि गेल है। My आय अते बेर चलि अलै, किनका पानिओ लऽ कऽ जे कोइ अयतै। तऽ भनसा भात करैत होतै। भनसे भातमे तऽ ओकरा एते बेर भऽ जाइ आ तकर बादमे रहै छै एगो मोबाइल, एगो बात पचरी है कि एगो भतीजा लाय आइ, तऽ ओकरा की टाइम भेटतै? उहे ने कहलियै। कथी भेलौ? कथी भेलौ? कैला एना मुँह सुठुआयल हेबे? कहने रहलियै पानि आ जलखै लाबे ला तऽ हाथ डोलबी तऽ अयलियै। कथी कहू भौजी, मौगी काल्हि खनी खसी पे चल के गेली ढौआ मांगे, फेर ही गहना बना के लिए आयल। जय मौगी के गहना से मन भरी छै तो कहै छी तऽ हमरे लगै छै उल्टा सीधा सुनाबे लगै छै कि तोहर बाप नमकीनी हौ, देश के बाहर हौ, तऽ गाड़ी नहि देतौ, मानै छै तऽ हैये ने। अहाँ तऽ मौगा छी एक नंबर के, एगो मौगी अहाँके कस काबू में नहीं है, केहन मर्द छी। एगो बात कहू, भतीजा के आनि के धऽ लेने हबे आ दोसर के बच्चा के पोसे या पाले, उ मौगी नहिरा के जुत में हबे। अब देखी न ओतनो से न मन भरल है तै फेर कहै छी भबकौआ स्कूल में गेली नाम लिखाबे। भबकौआ स्कूल में नाम लिखाबे गेलै या? बोर्डिंग स्कूल में, आ बस से जतै चढ़ के। अरे my, एकर जनमल है, ठेका लेने छी हम केकरो, कतौ से आनि के धऽ देती घर में, ओकरा पढ़ौती आ लिखौतै। रे बाप, हम ही सब नहीं छी, एहन मारि मारती ने, दुइया दिन दियौ ना। ई है मौगरा, राय, तू भौजा के बात करबे कि बाऊ के बात करबे? अहूँ के भैया है my. हाँ। कहियो उछटल बोली हम कहने होबे? नहीं। आ कहियो हमरा दुनू प्राणी में मार आ झगड़ा अहाँ देखने ना। छियै? एते दिन से बाहर है, कहियो अहाँ के बुझायल है जे हमर पुतोहु एन्नी ओन्नी? तो तो लक्ष्मीनिया चा शांति घर के बनैने चा, कते निमन हमर घर चले चल आ एकर बउआ ले तऽ घर के नरक बना के धर। कथी कहियो माय, कुछो बाजी ही न देही की। आइ देखी ने कनिका जोर से बजली तऽ कहै छी कि घर बनल है से हमरा बाप देले है दहेज में से तैसे अहाँ घर बनेले छी। देखियौ तऽ माय, खानदान के नाम बुरा देलक मौगी। नहीं नहीं, विदेश खटिया हमर घर वाला, ढौआ पठबिया मुठरा के मुठरा हमर घर वाला, आ ओकर बाप के ढौआ से घर बनेने छियै। ओतने नहि भौजी, कहै छी हम अयलू तऽ टप टप पानी चुअौ, हमरे दहेज के पैसा से घर बनेले ताकि कोठा में सुती छै। आँय, ओ लक्ष्मी मियाँ है, आ हम सब अलहर छी, बुझलियै? हाय, कुछ नहीं बात, चले जब से ओकरा हम की क देबै, नतीजा लगा दे, ओकर बाप के नहीं निकाल देबै घर से हम। माय कमाही आब तक कमाबे, चल ओकरा हम ठीक क के धऽ देबै। चल तो डेरायल रहैया खाली 24 घंटा। दोस्त। हाँ दोस्त, कहू ना। हम अपना दीदी के बियाह हाँ। एहन ओहन घर में थोड़ी करने छियै। हाँ। ये कोठा वाला घर में विवाह करेने छियै। ए, लोग सब कहै जाइ छै मतलब फलाना के दीदी के बियाह नै कि बहुत बड़का के धनी घर में भेल ह। एकर बहिन दीदी होती रहे जे दोसर बेटा के पढ़ौते। हाँ दोस्त। आ हमरा बेटा के हमर दीदी पढ़बै भबकौआ स्कूल में। दोस्त, भबकौआ स्कूल केहन होइ छै? बोर्डिंग स्कूल में पढ़बै है। ए बोर्डिंग स्कूल? चल ना, जाइ छी दीदी भैया। चल ना, चल ना। बुझले? हाँ। खूब धनिक मनिक है। दोस्त, हाँ। तोरा दीदी हम खबू ना, सारे अपना घर में 10 दिन नहीं कहबै। तू सार गाय माल छै, जब तक खैबे। सार कहै छै धनिक मनिक सार बेसी निमन निमन चीज बेसी खियती ना। तो चल ना, अपना दीदी के वहन वहन एहन वहन घर में थोड़ी बियाह करने छी। उ तऽ अइबे करै। चल आब चलि अइले। पार्टनर? हाँ पार्टनर। ये घर है हमरा दीदी के। अरे इतने बड़का घर है, पैसा वाला है हमार दीदी ना। चल बतै नहीं सुन। चल रे। अरे बहिन, इतने बड़का सीढ़ी। अखन कथी देखल सीढ़ी? आई 3 तल्ला सीढ़ी। चल ना। दीदी, दीदी। हाँ भाई, कभी अइले हो? केना अइले दीदी? गोर लगै छियै। खुशी रह, खुशी रह। ई के है? साथी हमर। ए भाई, हाथ गोर मोटर पर धो ले ना। दोस्त, मोटर कथी होई है? दीदी केन होई मोटर? रे ओ तुनु नहीं पूछल आई मोटर केन होए? बोर्ड रही मोटर के स्विच द दिहे, पानी सोझे भबक के लगे है। माय गे my, हम बाप जन्म एहन केहन देखले छी। हमरा दीदी के जन्म में तोरो सपना पूरा भ जतौ। आइ ओकरा हम बताबै छियै हर संगनी के। तेन तेन बात है। भचियाही बेटी के। हाँ, बात। अखन ते हम ससार देबै। हमरा गोर लगै छी माय, गोर लगै छी। गोर लगै छी माय। हे, कथी गोर लगै छी? बहिन घर में रंगरलिया मनबै छौ। गे दीदी, दीदी, ई बुढ़िया पागल भ गेल ह। ए तोरा नहीं मालूम। सुनली कदीमा अपना घरवाली के बोली, my हम अहाँ पागल छी, आ ई नहिरा में सबके बजा बजा के जते नहिरा में मताइरो के बजा ले, बापो के बजा ले, भौजाइयो के बजा ले, भाई भतीजा के मत रखेला बजैले ह। एगो बात कहू त दीदी, हमर घर वाला के कोई टेंशन नहीं, अहाँ के केना टेंशन होई हबा? आइ कदीमा, अहाँ के एकर चाल चलन नीक लगैया? एको रति नीक न लगैया। आई my मुंह तकै, हम कथी कहियै? तो लेनिया हम स्वागत छी त। कह दै छी my, हमर भाई आइले, कथी सोचतै रखै छी अहाँ? नहि तऽ एखन जे कल्ला कल्ला बोल खाली बजबी रे। एकरा हमरा नहि छी। ओकर घर है त उ घर वाली ना है, आ तू घर वाली भ गेले, घर वाली भ गेले। पहला बात के मारती यहाँ सब। मारी दीदी। मारबो ना है छियै। गलत मारी दीदी, हम गलती करतौ तऽ मारबो ना। नहीं, नहीं, नहीं। कथी? छोड़ू ना। हटू। रुस्सा, तोरा एक रति दिमाग ना सोनाई के सोचा में घर वाली के आदमी मरबै छी। दोस्त, अही साल के गलती बुझली ना, अही साल के। ए सार सोचे लगू पीटम कह दै छियौ। सर तो पीट पीट। क्या दाया, क्या दाया? मार किया। उठा भैया, उठा उठा। हमरा दीदी के मारिया ई सब। ई नहिरा से भाई के बचा के हमरा प्यार के मरवा देलकै गे। गे हाथ तोड़ देलकै। उठा ना। उठना तो। हमरा देर के मरवा वाला भाई सब के बचा के दैने ओ लोग से। हम केहन घर वाली छी गे। तो हल्ला कैला से होई कि कोनो रास्ती से होई ने? बात मिला के चल पड़ी है। देखी तो भाई, ई मौगी अपना भाई के बोला के मार की अभी हमरा। ए लाज ले होया, आ my से भौजाई से हमरा पिटाबै छै, हमरा से सीना तान के के बोलै छी अहाँ तू कैला अइले है जा मार करला बदल को मौके। हम मार करल नहीं एलियै, हमर बेटा भबकवा एक्शन में पड़ी तऽ देखा नहीं आओ। हम बात बुझ गेली, अहाँ सबके बुझे के फेरी हब। एना हल्ला केला से मार केला से समस्या के समाधान नहीं होय है, रास्ती से चलऽ पड़े है, बुझली ने? ई सब झगड़ा कर अहाँ झगड़ा कर ले पहले अहीं पिटलियै दुनू गोरा तब नहीं मार लिया। ई हमरा देवर से नौ गधैया के झगड़ा करैया, मुंह लगाबैया, ओकरा ई इज्जत नहीं करिया, वैल्यू नहीं करिया, इहे सिखैले छी बहिन के। गे मौगिया तू अपना भाई से पिटबेले हमरा, मौगी तोरा हम देख लेबो। हम मार लिया पहिने कि यहाँ के मतार हमरा बहिन के मारलक। ओकर पुताव है गलती करती त दू हाथ मारतै त अहाँ दूरा पर चढ़ के मारबै बहिनोई के। हम झगड़ा कर थोड़ी अइलियै, बेर बेर कहै छै हम अपना धिया पुता के देखै लियै। देखा नहीं लिया अहाँ के धिया पुता कलह बनल है घर के, त अपना बच्चा के लके अहाँ जाओ। तो हमर बेटा झगड़ा हुई ना तो ये रह के हमरा बेटा के कोनो जरूरी नहीं है, अभी पढ़ के तो पठा दी घरे। ओना केला बोले छै भाई रे चलो तू खानो करके तो खा लेबै, नहीं बात के तू खाबो, हाँ। दिमाग में नहीं रखना। नहीं खाबो हम जाइ छी आब। चल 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 ले जो तो चल। नीक से रह। चल पहले चल। जा जा हल्ला नहीं करिया, हमहूँ जाइ तोहर छी। जो न सार ओहन दिन अकेले में भेटिए सार तू। हमर आयल भाई के यहाँ से भगा देली ना, ठीक नहीं कैली। ई भाई पर बड़ सुरता हो आ साई पर कहाँ ओकर ना। एकरा सुरता। गे माय आब हमर मन बुझाय कनिका हल्का भेल, उ सार के बेटा जे चलि जेतू ना हां तो पूरा हल्का भऽ जायब हम। उ जाबे करतै चल। मौगी त अपने साइन भ जतै, चलू चल चल भाई तगड़ा दिए के। हां चल ससाई।